छिलक के आगि लगा लेबै हम आइ। रे बेटा रे, रे रुक ना, मटी तेल से मजाक ना कर रे। ये केहन कुपा तरह बदुआनी के बेटा भ गेलै रे। कहै छी फटक्का कीन दिअ, फटक्का कीन देबै तऽ छोड़ा शांत भऽ जेतै। फटाका उएह दुआरे ने खरीदलियै हन जे दिवाली के समय कतौ आगि लगा देतै तऽ जवाब देबै अहाँ? तऽ की करबै, दर दुनिया में एकटा बेटा यऽ, अगर नहीं खरीद देबै तऽ उ आगि लगा के मरि जेतै। गे दैया, गे बाप रे दैया। बा, इहो बात के डर लगै है। चल चल, देखै छी देखै। तोली बहिनी, आइ दिवाली छन के दिन में 6 फटक्का फोले, हम नहीं फोलबै। आइ आइ नहीं देतै कीन के तऽ आइ आगि मटिया तेल छिलक के आगि लगा लेबै देह में। नहीं आगि लगा लेबै हम। नहीं नहीं, हमरा जोले जा। शांत रह, शांत रह बाबू, शांत रह। नहीं, हम नहीं चांद लेबै। तू बेटे लग जेबै नहीं, लग जेबै नहीं। आइ दिवाली चल के दिन में के चला है कर बिना फटका के? चुप बोल रहा है, फटका अभी नहीं बोले छी। रे बेटा, हम तो यही दुआरे पाइ नहि दौलहुँ फटक्का के। दिन समय खराब है, दिवाली में कहीं करो घर में आगि लागि जेतै तो ओकर दंड जुर्माना के देतै? अरे नहीं लगाते आग, नहीं लगाते आग। हमर बेटा मर जात रहे तो हम कतौ रहती, कतौ के रहती। अच्छा चुप चुप, चल हमार संगे, हमार संगे चल, तोरा फटक्का खाइ दे छौ, चल चल। फटक्का कीन दे बाबू ना। हाँ कीन दे बाबू, कीन दे। हाँ, चल, चल। हमरा बहुते फटक्का बाप रे। कीन हाँ दिया। तोरा बहुते नहीं फटक्का खरीद देबै तऽ की करतै की नहि से नहि चल। कीन दे बाबू ना। हाँ रे। चल हम खरीद। नहीं कीन दे बाबू तऽ कहिते आग लगते कना मुरा में घुस के चल जेबै। गेल गेल लिया। चल बाबू। धिया पुता के आइ काल्हि गार्जियन की करतै? हमरा फटक्का कीन बुझल दिया। मरे पर तुलि गेलै, फटक्का खाती मरे पर तुलि गेलै। सबटा अहाँके गलती यऽ। फटक्का चल लेबै। फटक्का खरीदै छौ। आज है दिवाली, सुनो मेरे घर वाली, जरा नाच के हमको दिखा। अरे आज है दिवाली, सुनो मेरे घर वाली, जरा नाच के हमको दिखा कि मेरी गली मान जा, कि मेरी गली मान जा। आज है दिवाली, सुन ननदी के भाई, जरा नाच के हमके देखा। अरे आज है दिवाली, सुन ननदी के भाई, जरा नाच के हमको देखा कि मेरे गल मान जा, कि मेरे गल मान जा, कि मेरी गली मान जा, कि मेरी गली मान जा। कते खुशी के दिन छै ने आइ, दिवाली के दिन छै। कते नीक लगै छै, जगमा जगमा दिया देखियौ जरि जरि रहल छै। देखियौ आइ हो, अभी तक तू लुका लके घरे में चला ढुकल। घर में बीत नहीं कबे। बुझा बुझा। देखा देखा। घरियो बुता गेल। दरिद्रहा बाहर जा, लक्ष्मी घर आ। दरिद्रहा बाहर जा, लक्ष्मी घर आ। दरिद्रहा बाहर जा, लक्ष्मी घर आ। हाँ, दरिद्रहा बाबू। बाहर जा। हाँ। अरे पहले घर बाहर करहा ना, तकर बाद ना घर बथन में केने छलियै ने? आ बथनो पर जाके देखा दहगन। आ बुझला? देखियौ हाँ। बाबूजी नीक से नहि बनेलखिन, तुम तऽ मुझा जाइ छी। त जल्दी पढ़ा, जल्दी पढ़ा, जल्दी जा। दरिद्रहा बाहर भैया, जा, सुनू ना। लक्ष्मी घर आ। आब तऽ दरिद्रहा ए, बाहर जा, जल्दी दूरा पर लक्ष्मी देखा के घर आबा। आ। तब तक हम सब जे है खीर पूरी बना के रखे अरे छी सब खीर हलू। पूरी बाद में, हाँ। पहले पूजा पाठ करै छी दुनू के बैठ के, आ। तब आराम से खीर पूरी मीठा मीठा बनते। अच्छा चलू ना, तब पहले पूजा करै छी। हाँ चलू। दरिद्रहा बाहर बाबू। जा, लक्ष्मी घर आ। हाँ बाबू। हाँ। जा बथना पर तू देखे ने आबा। हाँ। ठीक छै। तबे हम सब खाना पीना के तैयारी करै छी, पूजा पाठ के तैयारी करै छी। नाम ना फटक्का खरीद लेलिए, नाम ना। हाँ। ओरिया का फरिया फटक्का बुझलही? हाँ बाबू, हम ओरिया के फोलबे फटक्का। आबि गेलियै। बौआ के फटक्का कीन देलियै? की देलियै? देखी ना। आब खुश छै ना? देखी ना कते फटक्का कीन देलकै हमरा। आ देखी, देखै छी, बहुते फटक्का खरीद देलकै, देखै छी। ओरिया का कहलियै फटक्का ओरिया के फोड़ियै। फोड़ियै। हाँ, हम ओरिया के ककरो फोलबे। से उलन परतर नहीं सुनाइए, किया कि बाबू रे एकलौता बेटा छै, अगर कोई उलन परतर देते तऽ हमरा नहि ने नीक लागत। नहीं, हम ककरो नहीं ना, हम कुछो करबे। हाँ। हाँ, हम हमर बेटा समझदार छै। अब बाबू, हम नहि अब जाइ छी नहि छै। फटक्का फोले ले। जलाउ नहीं, जलाउ नहीं, जलाउ ना। नाम ना फटक्का फोलबे, नाम ना। जलाबते बाप रे, पूजा पाठ करे के लक्ष्मी पूजा ढेर जलाउ ना। अरे बार दै छै ने अहाँ। घर में मूर्ति बैठा ने लक्ष्मी जी के। हाँ यौ। ढाई से करू दिया जलाला के बाद ढाई से हाथ पैर धो के आ जाकर पूजा पर बैठे के है। ठीक छै। हाँ, पथरी उठिया ओरिया लिए प्रसादी सब। सारा चीज ओरियाल छै, बस अहाँ के देरी छलै आबै के। अहाँ बुआ के फटक्का कीन हम तऽ देलियै? सहल छी बुझलियै, हमरा ठोठा सुखि रहल हन पानी के बिना। अरे ठोठा सुखै है तऽ अखन ते पूजा पाठ होतै तऽ खा लेब ने प्रसाद। तोरी बहिनी, बाबू तऽ फटक्का कीन देलकै, आ फोलबै कतऽ आय? अरे तोरी बहिनी, हैया हैया दीप राखल है, एते फूलबै मजा आबि जेतै। ओ एते नीक लगतै। ए हे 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 यामे धला के फुट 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 हाँ हाँ ये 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 अरे तुली भाई अरे भाई लो भाई कते चोल छै आवाज केलकै ओय ओय मजा आबि जेतै मजा आबि जेतै फूलेमे ये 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 फुट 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 अरे साला भुच भुच कऽ ले एखन थाकि लेलकै हमरा बुझाइया आँय बुझा तऽ केना मोटका खाली देलकै भुचभुचा वाला पटाखा से नहि कहै ई वाला फुटतै या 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 अरे तेरे बहिनी ई पुलामे आगि लगा दै छियै बढ़िआँ लगतै अले तिनके एतै लगा दै छियै आगि हँ नीक लागतै ए ए ए ए ए साला के ई पूरा फटक्के में आगि लगा देबै नीक लगतै फटाक फटाक उठतै हँ आ आ आ आ आ आ आ धार धार आ फुटतै आ फुटतै हूँ या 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 देलकै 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 हँ आब छुछुलेतै ये अले तलिके बलिया लेतै आगि लागि गेलै आब जाइ छी भागि जाइ छी भागि जाइ छी बाबू बाबू हो हो बाबू बाबू हो हो बाबू बाबू हो सुना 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 कल की पचक्का बोलिए ना हाँ। से गोले में आग लगा देलिए हम घर में लगलिए? हाँ। ककरा घर में? हैया ते काक ना जा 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 चूना लाल दादा के घर में रे कत रे हैया देख देख शर्मा के मना के दिल फटाका ओरिया के या खोला देखा हे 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 फटक्का बुला के आगि लगल रे सालबा हे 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 रे चोला बाप रे बाप हमर घर में आग लगा के धोख ये चोरा लगा देलको अंगनवा अनरवा के दबा के रखने है कि घरो में आगि लगा घर में आग लगावे पड़ला है नहीं मारियो ना बच्चा तोरा वएह गाना मार के सब तन्नी के घर ले दूसरे के घर वएह गाना मार के भेलै, फटका लगा बाल बच्चा जल में रहे तो समझ के रखते ना कि दोसर के ऊपर आगे तक करे लेकर हल्ला गुल्ला नहीं कर पबनी त्योहार के दिन हे, पबनी त्योहार के दिवाली दिन है का का। दिन है या तोरे की कहै छै? हल्ला नहीं करते हमर घर जल जाते त ला के कोई दितियै सब तन्नी धैले हौ कोन मारी धैले हौ मोटकी तोरो त सुन सुन निकल कन्या हे। मारी जा तोरा कोन तंदावी का भत्ता धैले हौ घोटिया नहीं बेटा के रहे तो बेटा बोले छिका मोटकी नानी दाही कोई एकरा संग हम की करियै? बेटा जे अपने सिक्का खोटा हो गए मना के दे फटाका नहीं फोड़े के। ना एकरा के बाद जे मने से करते। फटक्का बुझ बुझ कले चले ते दुआले ओय में आग लगा के धो देलिए तोरा चौका पर। समझैले के छलियै दुआरे में कांड भऽ गेलै? मुरी में आग लगा लेता मुंह में लगा लेता जब मुंह फट जाता चुप ना होने जरा हे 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 दिवाली में झगड़ा नहीं होते। हे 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 चुराई ना रे चुराई ना रे हे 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 ये मत की देखै छी देखै छी फाड़ के पत्ता पर चुने फुटै चुने फुटै बस सारी तू बतिया भी बस सारी कथी ला हमरा बेटा के गार पड़े है देखा बदमाश के हर के रहते ले जाओ बाल बच्चा के पैदा करियो नहीं होते करियो बाल बच्चा ओ नाही रहे बझनिया कनिया हे हाथ जोड़ै छी हाथ जोड़ै छी का की कहै छी फटाका नहि खरीदलियै ताहि दुआरे छोटा जे मटिया तेल उझल के झलके लगा छलै का हां तऽ तब जाय तो कऽ नहीं झलकल हमरा घर में आग लगावे ला आ जी से कहली ना कि हमर बेटा गलती केलकै है त अहाँ सब अपने चढ़ै छियै गलती करे त बेटा के लऽ जा भीच के आ हमरा नियल फटाका फोड़े ला त जे नहीं से अरे हम नहीं आत मंगला बउआ कथी ला बाजै छी नहीं बाजू ओ तऽ लऽ जाओ अपना खिच दिवाली के दिन छै लोग हंसी खुशी से दीप जलेते फटाका फोड़ते की कहै घर में आग लगा कहाँ चलियो तोरा कहाँ चलियो कि नहीं जो पटाखा फोड़ेला आ तब दोसर के घर में जाके आग लगा देली नहीं जेबै यार तोरा खातिर हम मार खैली देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय नाइन गो धिया पुता सब जो फटक्का छोड़े ला जे है आतुल बीते ने रहे है हमरा फटक्का चाही हमरा छुरछुरी चाही दिवाली आबि गेलै छठि आबि गेलै आँय फटक्का ओनाहिते लोग गार्जियन दऽ दै है। दिन समय खराब है का, छोड़े के धिया पुता के तरीका नहीं, कहूँ से कहूँ छोड़ देलक, टाट फरक में आग लगा दे है, घर दुआर में आग लगा दे है। ताहि दुआरे गार्जियन चाहे कि सचेत भऽ कऽ रही जे हमर बेटा देखियौ फटक्का नहि खरीदे, ताहि दुआरे की केलकै, मटिया तेल उधेर के चलके हम जर झरे कऽ मरि जाय, आ ताहि जिद पर आनि देलियै, आ से देखियौ आखिरमे आगि लगाइ देलकै टाटमे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, यदि अपना अपना बाल बच्चाके फटक्का दै छै, छुरछुरी दै छै, तऽ ओकरा कहियो सावधानीसँ छोड़ऽ लए, ई नहि केकरो टाटी फड़कमे आगि लागि जाय आ घर दुआरमे आगि लागि जाय।